हम एक हाथ ना कनिया पत्था मोत मलंग बला बादी बाप नौ तो लताई हादी बाप नौ तो लताई हादी अंगना ने बहाना बाई चुन्हा नै निपमै हादी पर खेलतै कबड्डी बाप नौ तो लताई हादी बाप नौ तो नेताई हादी छाना के दिन रात खोदत खोदत हम खिया गेलू खिया लेकिन एक याय। मौगी के की भेलो न परंग नहि भेल अने देखै नहि छियै अंगने बहानै छियै आ छोड़ो लुकन हमर केस झाड़ का ढील का अथी ताकि दू त अने एगो काम अब पुनः होय नहि कना पहिने कोन ढील कटैया हमरा हैया एहिमे न भऽ गेलै सुन लिअ यो बय नहीं काम करबै छियै ओने बोने हे कर लुआ की भेल केस झाड़ का ढील ताकि दू बर कटैया केने कहते हैं केने हे भैया है हाथ में हाथ में कटे हाथ में अने देखै तऽ छियै हमहूँ हैं हम ना बनाना केने है कन झाड़ू पहले तब अहाँके एगो नदी माया तनिक नहि है कि अहाँके हम छे भेलहुँ हैं अच्छा के अहाँ कहल नहि कहले छियै आ अहाँ हमने जे खतबैत रहै छियै चुपचाप रहो बेसी बाजू नहीं के बड़ अरे बाजू नहीं बाजब की? स्याची तो स्याची का रहू बुढ़वा बने के कोशिश नहीं करू पता है अहाँके कथी है अहाँके पूरा दिन राति काम काज नॉनपन करैत करैत छाला के हम खिया गेलहुँ छाला के दिन पर दिन हम छोटे भेल जाइ छी बाप रे बाप दाय के दाय हमर काम काज करत करत अहाँ खिया गेलियै आँय तो कन कन कर कखन काम बेसी काज बाजब तऽ कहि दै छी अहाँ पहिले से अरे लिखने छी पूरा नॉनपन तऽ अहाँके कॉलेज छी ना आँय बजबै बेसी अहाँ कोनो दोसर के कॉलेज लए जाइ अहाँ छी बजबै बेसी नहि बाजो तऽ चुपचाप करू चुप अहाँ अहाँ कतना बाजै छी अहाँके कुछ बाजबो कलम तू फायदे हमरा घीच के दऽ देब अच्छा छोड़ू छोड़ू ताहिके चलते अहाँ की भेल आब? हम बाद में ढील कऽ कहि देब कनि डाँर हमरा बड़ दुखाय चलू तऽ कनि जाय दू तऽ नौ भाई एगो काम तऽ पुनः होइ नहि एखन ये। अखन ऊ कने उखन ऊ कन बड्ड डाँर दुखाय है की कहू आउ मैं तो बहू के छेबा कानूंगा नीक जी का इसके चलनो में हलदम लहूंगा डाँर पर मैं तो बहू के पुजाली बनूंगा मैं तो बहू के वाह वाह बढ़िया पुजाली बढ़िया एक नंबर भैया हो एक नंबर बाप रे बहिन हाँ, गे भैया गोर लागै छिया आ नीके ना नीके ना गे कोना कोना के भेलौ आय आबै के कोना कोना के भेलै 2 साल में तऽ एक दिन तऽ बहिन याद नहि एलै जेना लागे बहिन तऽ गंगा मैया के धार में दहि गेलै ताहि दुआरे बहिन के तऽ कोनो याद नहि केला याद न नहि। रक्षाबंधन में न कोनो पाबनि तिहार में न सने से बारी लऽ के आबै छै न तूहे आबै छ न फोन फान करै छै तहन हम एलियै तोरा से भेंट करै ले गे दाइ की कहै छै फूल छत लाबे ने कोने आते तोला गाँव जइयो हम हमेशा देखै छ घर के काम हमरा की काज गोर लागब? बाहर के काम हम काज कोनो कारी छी से हमरा गोर लागब अहाँ केना बजे है ओ की करबी बहिन की करबी देखै नहि छी आय कथी गे हमरा ना कना लाइक के और ने फूल छत मिले है कन कोन कहे ई कल मलदाबा कोन कहे ऊ कल मलदाबा ये। अंगना घर से लऽ के बाहर तक हम ई खोतैत रहै छी एहि मौगी तऽ एनी तऽ हम न छूतल की कहै छै मालूम है की? हमरा तऽ बुझाय तोरा मौगी मेहरा बना लेल हन सबटा काम करैत रहै छै मौगी वाला जाके से की कहै छै ऊ तऽ मौचा के नीक नहि हेतै पुतकौका के नीक नहि हेतै की भेल नहि किछो कुछो नहि भेलै भौजी नहि कुछो आर बतैयौ ठीक छी ने अहाँ हाँ हम तऽ ठीके रहै छी अहाँ और अहाँ जे बार बार चलि आबै छियै मुँह उठा कऽ किया ससुरा में बास नहि होइ है से ये ना केला बजै छै भौजी हमर घर दुआर नहि छै जे हम नहि एबै बाप रे बाप अनाउ तो नीके ई केहन बात बाजि रहल छी से हमर बहिन है तऽ हमर बहिन एते नहि सही तऽ कहै छी हम आब नहि छियै कनिया बहुरिया जाइ छियै नैहरा जाइ छियै तऽ एक एक साल पर तऽ लेकिन हम मानदान तऽ होइ पर नहि एलियै हमर जाउ, बाप जाउ। मानदान करे भीख है मंगा बाप तोला बजिए तो तब जमा के ओने चुप रहो बेसी बजबै अहाँ ए तऽ ओ जोर से केला बच्चा भाई पर और कहि देली जाओ साँझ पर गेलै भनसा भात करू सबेर सकाल गमाई गमाई हमर भाई के तऽ भनसा भात करे ले तऽ कथी भऽ गेलै तऽ अहाँ कथी करबै घर में तेल लगेबै हमर सीरियल के टाइम भऽ गेलै गमाई के आ जाके भनसा भात करू ठीक है ठीक है बना दै छियौ सीरियल देखै ला बना दै आ छियौ जल्दी नीक जकाँ बनायब अच्छा हम बना दै छी की कहलू नहीं कहलू हाँ की कहै छै बहिन और तू खाना बनावे छ तऽ हम की करबै हमने ने बनबै पड़तै क्या ये मैं गे हे छोड़ दे तू देख चीज छोड़ हमर बात सुन एने आब हमर बात सुन तो बैस। अरे की कहै छै तऽ की कहै छै तू आय हम देख एगो बात कहै छै तोरा एना केला से दिन दुनिया जेता बतावा त सारा काम उ छोड़ के बैसल है आ सब काम तोरा से करावे दिन दुनिया चलता तोरा एना में अरे कोना चलते आय मलदाबा घन के काम काज करते के बहिन से है ना हम चूल्हा चौका करते है अंगना घर बांधता है मौगी के सेवा करता है चला के तो हम फंस गेलू फंस से बात तो तू ठीके कहै छ फंस तो तू ठीके क्षमता मौचा के कलनामा हो बहिन क्षमता मौचा के हां ये बात तो तू बिल्कुल सही कहै छ सब ओए मौसी के चाहिए पुतौका के नीक नहीं हेतै चेहन मोतकी मौगी छै हमरा बियाह कला देलक आ हाल हमेशा हमरा कते ने लऽ आयल देखो तू टेंशन नहीं कर भैया हम न मौसा से बात करे छी ठीक ना मौसा के बजावे छै हम आइ मौसा फरिएते एठम आ बुझला कि नहीं नहीं त मौगी के भेजा दे नहीं रा बुझला हां गे गे चप चपलिया मौचे के बजा उहे त हमहू कहै छै आ मौसा ओहि के बजा मौचा के हम बतेबै चपता बात हां हम चुप रह जीते नहीं तो हम तो देखा दे दिए अभी तक एला हम ने घरे में बैसल मौगी ना धीरे बाज धीरे धीरे मौगी बाज, बाज। छुइन जेतौ बाप रे बाप सुनो न हे तू बैठा हम आबै छै मोबाइल लऽ के बैग में मोबाइल है जानिया की कनम नहीं कनम छे नहीं जाए वो नहीं तो लोग को हाँ यही कान कहाँ कहाँ ये जादू जी छन तो आ बहु बिना ककनो ने बनतो बहुओं के भगा दे छी छेओ ने बनैया अब की करू नहीं रुको करू ना रिंग जा है चुप न हेलो दादा। हेलो हेलो हम मौसा हाँ लाजो हाँ लाजो गोर लागै छियै हाँ खुश रह की भेलो बेटा कथी भेलै से सब छोड़ा कतऽ छ से पहिले बताबऽ घरे पर रहो, कतऽ रहोगे घर पर बजा बजा के मलिया हम उठा के बजा घर देबऽ तऽ सुनि जेतै नहि एतै चुप न हेलो की भेलो कहलियै की कनि आबऽ तऽ चुनापुर किया गे की बात कोनो भेलो बात है अभी आबै छै नहि छै तऽ नहि आबऽ एहिठमा ये की बात बतेबा तहन ने ना ये बात तऽ अपने देख लेबै तऽ कोन ड्रामा होइ छै हमहूँ तऽ अभिये एलियै ड्रामा देख कऽ हमर दिमाग खराब भेलियै अच्छा रख ठीक है आबऽ जल्दी हम फोन कऽ देलियै बुझलह तू काना ने भाई तू काने तब करे जा रे फोटो लागे नहीं काना ये सुनै छियै कतऽ गेलियै अहाँ हल्ला करे है दुचिया आ आ कहिए क्या कहला है जी क्या कहला है कहै छी जाओ एक गिलास पानी लेके आओ तो से देखते देखते प्यास लग पानी? हाँ जल्दी लेके आओ ठीक है नीनी आते हैं गे में उ गेले पानी लावे अहाँ नहीं ला सकै छलियै हम कथी करू हम अहाँ सीरियल देखै देखै छी छियै ए बड़ा सीरियल देखै छी एक दिन मोबाइल के लोरी से लौटी में फरवा देब हम ये बुझलियै ने? अहाँ बड बाजै छी कथी बाजै छियै? सहै छी तऽ एकर मतलब कथी है हमर भाई के आँय? मेरा बनेने छै ना ये आब अहाँके तऽ कोई हक नहीं है जे तऽ हाँ। बाजू ठीक छै के हक छै बाजे के है तऽ जाओ अपन ससुराल में कैला ससुराल में ओतै बाजब कैला जाइए? ओतऽ नहीं चलत से देखियो बड बाजै देखियो अभी की होय है से ड्रामा हमर ए भाई आओ जल्दी हाँ हाँ जी आ गए ओते टाइम लगे है अरे और कल अपन बहिन के समझा दियो बड़ लोल पटर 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 के नहीं क्या हो गया क्या हो गया छे कुछ कह दिया है क्या हाँ तो समझा दियो बाप रे बाप कि कुछ हमर भाई बाजत के नहीं खराब हो गेल ठीक है हम समझा देते हैं बहिन तू बाहर निकल आ हमरा से दूर बाहर रखू निकल एकरा बाप रे बाप ई डनिया नमके जेतो हम जेबो नहीं करबो आब ये बहिन कोथी ना बाजे छै तू अपन मुंह कथी ले खाली करबाबै छै हमरा नहीं नीक लागे ना तोरा एते बेइज्जती करे एते काम करबाबे तोरा से की करबी की करबी जब बहु भेल तऽ बहु के नोलपन कनिए पनते हाँ इहे करा इहे करे मोन लागे तोरा आर के इहे करा की करबी उ जमाना नहीं लले जे बहु छे के अपन छेबा पानी कऽ ले अब तऽ छे ऊपर छे बहु के छेबा पानी कऽ ले पड़ेगा एहन बात नहीं है भाई हम सब नहीं छियै ककरो बाबू की हम सब कहाँ एना करै छियै घर दुआर में तू छंछकाली भेलही तू बलिया खानदान से बिलोंग कर रहल छी हाँ ताहि दुआरे राजू हाँ मौसा गोर लागै छी हाँ खुश रह मौथा अरे रे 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 मौथा छोटी छोटी हम मार देतियो अरे छोड़ दे हो कैला मार छ तोरा तो हम देखे नहीं चाहब गोर आर लोग लोग रे रे सरवा रे लागे है एक तऽ तोरा बियाह होय नहि छलौ आ वो भी हम करवा दिले तऽ हमरे गला जाते सारो बाप के आलुआ कला देला बाप के आलुआ कला देला हमरा बियाह हाथ कम फैट ज्यादा है बात कला है कैला बजे छ तू आब ते ताम से बजे लगला देखली भाभी के एको बार गोर लगल के हमरा देखब कंठ धो लेलके ई के होय के जाई गो। ओए तोरा तो हम गोल की लागेला जियो, तोरा तो माल बहुत थोपने थोपने हम थोपला देबो। ठीके कहे गोर के अरे। तो तोहर भाई लगतो, ओकर तो करे जा। साला हमरा तो दिल रे चल भाई, जाला। की बात हम पूरा जानबो दिल तो चल ने ना की बात छौ रे, अब की भेलो? इनी हाँ बोल। हाँ तो मैं जा। हाँ बोल। तू छूने ला चाहे जब छौता बात। हाँ छूने ला बतेबा चाहे। तहने ना बुझबो। ओ केहन बियाह करा देलक, केहन मत की मौगी जब बियाह करा देलक। अरे कते सुंदर छल छै रे, हाँ कते संस्कारी छै। हो मौसा छुंदर के धुई धुई के चाप देखे में सुंदर आ, सुंदर आ साल छुछुंदर आ, से नहीं पता हा। सिया से किया की भेलै? की अब की भेलै? करबै? की भेलै? हाँ। हाँ, उ मौगी भऽ के रहै कन 24 घंटा मोबाइल में पैछल आय, आ हम मर्दाबा भऽ के घोल के अंगना घोल बहालू, चूल्ही चौका नीपै छी, बर्तन बासन मीजै छी आय, ई सब होय के चाही। हौ। तू बैठ आई पर। हे होय के चाही। भगवान। बैठ ना। हमरा बैठल नहीं चाहे सही बहिन। कहे लोग सब कि अगुआ के हमेशा गालिए पड़े है कन, अगुआ बनना ही सबसे बड़ा गुनाह। देखै छ मौसा हमर भाई के देह में जान है कोरे, देखै छ थरथरा है डोर। साला के फक फका रहल छी, फक फका रहल छी। जना लालटेन के तेल छेक जाए। केहन लड़के बाद में फाड़ के देखलिए हम। जना लालटेन के तेल नहीं बहिन छेक जाए। हाँ भैया। अब फक फक मारैत रहै तने तऽ हम फक फक मारैत रहै। सुन सुनो कनिया के बजा, हम समझाबै छी। चल तऽ मौसा हमरा फंसा बजा देलक। बजा ना ये ये बजा। ये मलकाई देखी ना सुतल ये हम के देखी देखबे, चलू अंगना में। कन्या चलू रे पहले कहिया। ए, मौसा। कन्या कथी भेलै, बात की है? आ कल आयल है। बाप रे बाप रे बाप। कन्या पूरा ने। खानदान के बोला लो, बोला लो पूरा खानदान के। कनिया ए, मौगी। कथी? ई की? बड छहल माल कलेला। ई केना अहाँ बाजै छी? अहाँके नीक लागैया? कथी हाँ? बोलै में? नीक लागैया ना जे चारि बैठ के बाजै छियै हमरा ई? बाप रे बाप, मौसा के गोरो ने लगल के के चला। दै बहुत दै। बाहर निकाल के मौगी, बाहर निकाल। त हम तोरा बतबै छौ। बड छहल माल कलेला। अहाँ कहते हिम्मत हमर हाथ पकड़बै एना काटि कऽ। हिम्मत नहीं चलै। हिम्मत नहीं लेकिन करू, हाँ, सोच लो, चुप हो, सोच लो। दहेज दऽ के आयल छी फ्री में नहीं, जे जे कहब से से करऽ पड़त। बाप के आलुआ दहेज दन को। अच्छा। दहेज दन को त की ओए, खरीद लेल को। सुनो, बड़ बात बुझली हम, बड़ सुन लिए, चुपचाप रहू। उ वहाँ के तहिया सोचे के चाही दहेज लैत कला में कि नहीं लेबे दहेज, लेकिन नहीं हमरा ई दू उ दू उ दू दहेज लगा खरीदने छी अहाँ के। है। कोना के नहीं। कनिया। हमरा भाई हमरा कनिया। देने त हम छियै कि नहीं छियै नीक सँ? हमर मतार बाप दहेज लक दहेज द क खरीद देने है, अब हम जे कहबै से करऽ पड़तै, बुझलियै? कह ले देखै छी केना हमर भाई कह लेतै, आइ हम करऽ घर पड़तै। पर भगा देबै त से आब देखियौ ना। हमरा भगेबै जी, यै? अहाँके भगा देबै। हमरा भगेबै? तहन की? के करत हिम्मत भऽ गेलै? मौसा, आइ फैसला कर, तू फैसला कर। हाय मौसा। सरवा तू इधर आ। हमला नंग नहीं कुछ बाजियात लुथुल पुथुल हमला नंग नहीं। कहने छलियौ कि सरवा दहेज तहेज नहीं ले, हाँ मनलही नहीं, आइ भुगत, आइ सर पे चढ़ के नाचे छौ ना, हाँ आ हमरा गला धरे छ। चल बाप के आलुआ बाजे छ तू, तोरा बाजल नहीं आबै। हां यो यो कह दिया। कनिया। हाय कथी? कनिया देखो देखो जे है बात प्यार से आती समझियो। हम की बताबै छी देखियो, पति है, पति परमेश्वर होइ छै है ना, हिनका नहीं मारियो पीटियो कुछ नहीं करियो। अरे अहाँके कर्तव्य यऽ कि अंगना घर चूल्हा चौका बर्तन बासन खाना ताना बनाना आ पति के खिलाना। पति कतौ रहै छै, काम धंधा करै छै, बेचारा थाकल आबै छै, और एक लोटा पानि दियौ खाना दियौ तब ने सकतै ये, तब ने घर चलत, कि घर तऽ एना तऽ विमर्श भऽ जायत। उ सब हम तब करतिए जब खाली हमरा से बियाह करते। तऽ केकरा से लेकिन बियाह नहीं, करबै? ई देखियौ। पैसा से, पैसा के लोभ है। तब जब पैसा लग हम खरीदबे के लिए तब सब करहे पड़ते। एहन सोच जब दहेज लेलकै, जब दहेज लेलकै तऽ भोगत ही पड़ते। देखियौ और भौजी। भरि जिंदगी गुलामी करऽ पड़ते। एहिमे देखियौ। केकरो नहीं सुनबै हम, केकरो नहीं। आना आ करऽ पड़त अहाँके। आने हमर दम चुनू ना। जाओ एला सब। बाप रे बाप, हम तो सोचलिए किछो होते त किछो त किछो भऽ गेल। सत्यानाश हो, सत्यानाश हो ई दहेज के। सरवा कहै छलै नहीं रे दहेज ले, नहीं दहेज ले, नहीं सुनला ना, अब ढेला मौसा के गला। चला काम तो हाँ, फांच हाँ, गेल, हाँ, फांच। तू आबू था। हाँ। तू था चल। चला इकरा। हमरा अंगना चल चल जा। हो भऽ गेल। निकल जा, छाका भात बंद कऽ देबा तोरा छाप। छाका भात बंद कऽ देबा। बंद कऽ दिहा धान चल के नहीं चल जा। आबै छै। हम नहीं अबो रे। झाल के बीपी नहीं लो कलाबा हमरा। बाप रे बाप, भैया हो। बहिन पानि दिया इनका। जो पानि लेने आ जो। ठीक है, लेने आबै छी। देख लेलिए दलछक बांधू अपने छ देखलिए ना। अरे छही बात हमर कनिया कहै छलै, बाप ने बा। अब जाके हमरा पता चलल हन कि दहेज वाला मामला में केहन बड़का भिलगल होइ छै। आँय देखियौ दहेज लऽ कऽ हम बियाह केलियै आ हमरा छै छबता नोलपन कला रहल हमर बो। आँय सब काम काज कला रहल है कन। अरे कल नहीं ओकर उचित है कन, सही बात कहै छलै। करबै नहीं ओकर काम काज, नहीं दहेज लैतियै नहीं काम काज करतियै। जे दहेज लेलियै तैं काम काज करे पड़ै है कन। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर नवयुवक जतेक लड़का छी तऽ दहेज नहि लेब आ नहि ककरो देब, ओहिपर आरोप लगाउ। आ दहेज लेबै तखन तऽ अहाँके मौगीके गुलाम बनिए पड़त।